चक्कर पर वाली। हाँ। कतऽ जा रहल छियै? एखन कहाँ अबै छी? कतऽ से अबै छी? बाजार से अबै छी, कुछो कुछो सामान सब लिए के है। आहाहाहा, बाजार हाट करैत रहू अहाँ। आइ कोन दिन है से अहाँके नहि बुझल है? साउन 5 गते। आब कथी 5 गते से बुझै छियै? माय के ढोआ मिलती वृद्धा पेंशन। हाँ। हाँ। गेदैया 8 महीना से नहीं भेटल। 8 महीना से नहीं भेटल, एते पाइ भेटतै। बुढ़िया के आब तेल लगाबे पड़तै। तेल रे, हम तऽ कहै छी घी लगाओ डलडा फेट के। दो मजाक छोड़ू ना, चलू चलू घरे चलू। हे कनि बढ़िया से सेवा तेवा कऽ दियौ जे कीड़े लऽ के जतै ने तऽ सीधे सब पाइ अहाँके दऽ देब। ओकरा तऽ एहन सेवा करबै ने जे गाँव में अपना सबके नाम चलतै। बेटा पुतहु होय के चाही तऽ अपना दुनू सन के। चल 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 चल। बेटा। हाँ माय। आइ काम नहि भेल हँ? काम? हाँ। माय गई गेल छली काम खोजऽ बुझलियै। हाँ। तऽ ई सब नहि रहै ठेकेदार सब। हाँ। तऽ कथी कहै छलै से आइ सोमवारी नहि हौ? हाँ। तऽ बोलू हमर कनिया सहल है, तऽ बोलो आइ हमरा घर ही रहऽ पड़तै। तऽ बौआ बोलू काल्हि सही है, ताहि दुआरे आइ कहलियै मायके हम सेवा करै छियै। माय कहलियै तेल लगा कऽ जाइत दू। नहि कनिया, भऽ गेलै, आ बहुते सेवा कऽ देला। आब काम धंधा करऽ ग न, जो न बेटा। नहि माय, आइ कनि हमरा भीतरसँ कनि सेवा करऽ के मन भऽ गेल यऽ, ओहि दुआरे आइ हम काम धाम सब छोड़ि देबै। ए हम नहि गे माय, केकरो पुतहु तऽ सेवा नहि कऽ दिया, तोरा कहियो दियौ तऽ तू कहै छी काम करऽ जाय। ए तऽ हमरा आइ जादे सेवा बुझाइ हेबऽ ताहि दुआरे कहै छियौ। आब तू बूढ़ पुरान भेले तऽ कहलियै हम दुनू प्राणी हिनका मायके सेवा कऽ दै छियै। हाँ, कते दिन जियब नहि जियब कोन ठेकान। केहन दिन होइया। हाँ अरे भाई, अरे पूरा खेत खा गेल बुझाइए। ये जेहो बाकी से खा जाए तब चलो, चलू ना। सेवा करू सेवा करू। हे भाग में भाग में जो ने। माय छी। हाँ। केना छी? नीमन छी। माय देखिए हमर माय जे है ना पूरा विश्व सुंदरी जकाँ लगे। देखी तो हमरा मतार के केस पूरे बाल जकाँ लगे हैं। ला झाड़ में दे। हाँ, कनिका झाड़ि उड़ि के राखऽ पड़ै छै ने। हाँ। जे ओकरा नहि है लुरि हैं। रुका रुका। अहाँके नहि है लुरि। आइ कैला माथा एते झराइ छै, आइ कतऽ जाइके है? नहि नहि कतहु जाइके रे, माता पिता के सेवा करऽ के चाही। हाँ माय। आइ लिखल है आइ करऽ के। आइ 5 गते नहीं है। हाँ। कभी जेबी? तऽ आइ ढौआ छूटै है। तऽ? हाँ ये माय, अहाँ बिसरुता भऽ गेल छियै। तऽ आब कोइ कहतै तब ने हम जानबै। चलो ना, हम ही तोरा टेम्पू भाड़ा कऽ के लऽ जाइ छियौ। आ ई लोग टेम्पू पर लऽ जेतै, हम माय के बाइक पर लऽ जेबै। तऽ हमरा सबके कोनो बाइक के कमी हबा? आ ई लोग कैला गेलियै हमरा घरे ये? केकरा से पूछ के गेलियै? तोरा बाप के घर हो, हमर घर ना है। बाप के घर तऽ बापे के घर पर छी नै। हैं? हमरा सबके बापे के घर है ना। हमरा सबके खाप के घर है। हाँ। देख लाई माय गे, उल्टा सीधा कहीं नहीं बाजा, ओना हमरा से बुरा क्यों नहीं होता है, हम बिसर जाबी कि जेठ के या छोट के है। ए, छोड़ ना। हाँ। माय। ए, रे वो नहीं जो ना। देखे छी केना धकेल देल के हमरा। रे। ई हाथो नहीं। रे बौआ सब, रे काग तो दे ना, हम ढौओ छोड़ाबऽ जाबो नहीं के। माय ये। देखे छी हमरा माय के केना करी ई सब। माय ये, अहाँ लागी मांस आ भात बनेने छी। माय ये, हम अहाँ ला मछली बनेने छी। माय, ऊपर से तरुआ। माय ये, ऊपर से बघरवा बनेने छी। रे, ढौआ लाबू तब ने तो मांस भात के या मछली भात के ले ले। माय, माय। माय गई, गई माय रुक ना गई, माय। गई। देखिए। माय बिना हमर सबके घर सुना लगैत रही है। सुन ना कि हमरा बुझाइए जेना हम टुक्कर भऽ गेली। हाँ। आ ई लोग टुग्गर भऽ गेलै, हम बुझाइत रहै छी करेजा फाटि गेली माय बेगर। ये माय जे अते न त माय के चरम धो के अपन घर में छिट सुत। हाँ। उ त छिटतै आ हम के त गंगा जल समझ के पी लेबै। झूठे के। आ ई लगते ना सच्चो के। कहलकै जे। कहलकै जे। आ चलो एकरा सबके बात में माई आती त अपने ए, दुनू लती जो, जो। डायरेक्ट। चलो एकरा सबके बात हम सब तऽ माय के बड़ा एनिया बैठ के तकबै। तकबै। आ रच रच के जाइ छी आ मिठाई सब बनाब, देखे वाला देखते रहता। हाँ देखते रहबै, जाओ जाओ। कोनो होइते होइते इतना बेर चली मारो ही बकरी के देबे। कथी तक सुनै छियै? कथी? नहीं आता। आई के गते से मालूम हवे? ना, कोई गते है? आई 5 गते है, 5 गते। आई 5 गते है? हाँ 5 गते। ए वही से माई कहित ले से हम अबै। माई कहले छले भैंसी किने लागी मेहमान पैसा देब, आई अते आई बुझाइया। हां ये सही बात कहै छी, कि त खुशी के बात है। हाँ। से माई अभी छी आई। बौआ आय चलि एलै माई। के माई गे गोर लागी छु। गोर लगै छी। हां बैठ न बैठ। केहन छ? हां ठीके छी। या ले नहीं पाई धर न पहिले। कागज तो दऽ दिहे। कते हवे देलियै या? 24,000 हो। 24,000 है? हाँ। बैठू ना बैठू, चाय पानी पीऊ ना। अच्छा बैठे छी ला। ए हम बाजार से अबै छी ना, माछ मछली ले ले अबै छी, बना देबै माई के लागी। लू तो हम अबै छी हाँ, चौक जाओ, पर से। जाओ। के बैठ ना। आ बैठ। नीक से रहै छै ना माई? बड़ चिकन से रहै छी। ए आ भैया भौजी कैसन हो? सब हो बड बढ़िया। कुछ बजतो रहै छौ? ना हमरा कथी कहत, आ कथू कहबो कर छी त हम ओकर मायने मतलब नहीं दै छी। आई आ फुलकी भौजी निमन से रखे छौ तोरा? अच्छा सुन कहै छौ, मेहमान केना रहै छौ? कथू खाइ पी छौ त नहीं? ना कुछो ना खाइ छै। सेहे लागी हमरा रहैए जीव जान से हमर बेटी केना होत, कथी निमन से खाइ छै पी गे छै। माई तू कैला टेंशन लै छै, हमरा एबा कुछो के दुख न ह। ए मेहमान बड़ चिकन हो ना। हाँ। आ कमाए त जाइ हो ने? हाँ सब दिन जाइ छै कमाए। ए तो उहे त हम पूछऽ लागी कते दिन से कछु कैला फोन एक दिन कैने रहो। मेहमान कथी कहलको माय आ भैंसी लैए लिए, घर में ढौआ नहीं धरिए, उ फुटि जतौ बुझली, फेर भैंसी नहीं किनतौ। भैंसी हतौ त घास भूसा लेबे, दूध होतौ, दूध बेचबे तब न ढौआ होतौ, त ई सब पलस्तर उलस्तर कराय दे। आ बैठल रहै छै भरि दिन, एगो बकरी प्या प्या करैत रहै छै। गे माय बकरी बड़ा बोझित रहै छै। तब की करबी, बकरी लकड़ी ओहने होइ छै, ओहो पालि बढ़तौ, ओकरे ताले घास कियो ना। ले चल भनसा कैले ह? हाँ। कथी भात? दाल भात। कहाँ अलै हो? जाने गेलियै कते टाइम लगा देलकै। हम जाहो नहीं देलकै साथे, कहीं कोई ढौआ नहीं छीन ले। है शुभ शुभ बाजू ना, सोचने छलियै कान में के बनवाएब ई तो। दोनों परानी तो घरे में है, और ये यही छीन लेती है। कहती ना कहती हमर बेटा पुतोह बैठल है कते टेंशन करैया। आई कहाँ अइली माई? आई हमहूँ तऽ माई के पैरा तक छी, देखै छी पानी छी धैने, कहलियै माई के गोर धो देबी अखनी। हाँ। हाँ। लेकिन भैया दीदी घर में नहीं है। हाय केना वाला बजै छी, घर में ना है? नहीं हमरा तो लगे कहीं ओकरे दुनू के नहीं दादू माई ढौआ। हम देखली ओकरा दुनू के छमकिते घर से बाहर निकलैत, कहूँ उ होतै रोड पर मिलल तऽ पक्का होतै बुढ़िया से लऽ लेने ढौआ। तब अहाँ के करनामा से भेल ग, अहाँ एहि लगन ठड़ा भेल छी, केहन अपना सब ओकरा सा गाड़ी रोड पर चलि जीती। गे मौगी से जे जैन दे तऽ चलि जीते नी गाड़ी गाड़ी। तू तऽ कैला हमर पैरा तकले, कहूँ एना नहीं भऽ जाय कि हमर पैरा तकते रहिए आ ई से चलि जाय ओकरा सबके हाथ में। ये चलू ना अपना सब रोड पर, कैला तकै छी? रोड पर जाय चलू ना। चल। कतऽ रहि गेलै कलेजा फटैया। माई के बिना मनो नहीं लगै छै। हाँ कते दिन में आई बुझा रहल है जे माई के अहमियत कते है। नहीं के नहीं जब भैया के क्यों उठाए के नहीं ले। नहीं ठकती दीदी। मुँह देखियौ ना, मुँह बुझाई त ने बिजली पहाड़ से गिर पड़लै। तोरा सबके घर में नहीं रहबै? आ तोरा सबके घर में नहीं चोरा? हम सब पहिने आके बैठल छी। पहिने ले हम सब पछाड़िए छै त हम सब पछाड़िए रह। छोरा बड़ बजै छै, मुँह कान फोड़ि देबौ। हां, तू मुंह कान फोड़ देब, हमरा सबके भगवान हाथे नहीं देने। ये चुप ना, झगड़ा केला कर छी? झगड़ा हम कर छी? देख छी मौगी तू। आ झगड़ा अहाँके घर वाला थोड़े ना करैया, अहाँ सिखा पढ़ा के रखै छी तब करैया। त हमर बहू हमरा सिखाबै है, अहाँ तेना भैया के नहीं सिखाबी। हम कथी सिखेबै? ई पेटे में से सिखायल है। हम मायके पेट में रही आ लोग सब ट्यूशन पढ़े याद करे तो हम हमहूँ पेटे में याद करिए। त सब खेल दाई के आ नाम भौजाई के। तू रहा ट्यूशन पढ़ित पेट में त हमहूँ रही ट्यूशन पढ़ित पेटे में। तो रहे खेत में। त तू हम रही खेत में आ तू रहा पेट में, ई कत के कहनामा है? पूछ ले मतार के। मतार के, मतारे के त पहिला तकै छी कि आबत त आबत आप कुछ भी। हां वाह तो ले my गे गे my या my my गे गे my गे my my के गोड़ धो दी। धोआ दही, धोआ दही ना। ये my ये हम अहाँके तऽ पानि बोल वकर मुड़ी झोरा हम। My. हाँ। गरम होते हमरा माय के लागल मोरी पर। झोरा कहै छी ये नी झोरा। झोरा आ धरा मौगी तू लोटा लोटा धर झोरा कहै छी। आही जा, आही जा, आही जा। रे रुके ना रे, रुक रे, ढौआ ना। हे भगवान, कागज फाड़ देलकै रे। ढौआ ना ओइ में। हैं? धोआ ना है। नहीं। My. धोआ की भेलै? ओकरा नहीं देबै, कह ना कता देबै, कह। सब कागज के फाड़ देली ना। धोआ की भेलै? की भेलै? छोटकी के दऽ देने होतै चोरा कऽ। कतऽ दऽ देतै? घरे छलियै सब। रे रुक ना रे, मेहमान कहने छलैया जब कनिका मनिका पाइ घटैया भैंसी कीनब, दूध तोरा खियाबाव सब दिन, तऽ ओकरा दऽ देली। हम छली आस लगैने कि हम ही गिनब गाय, आ ई त जमा के दऽ के चलि आयल। भैया लऽ जैते, हम सब जाइ छी। के लऽ जेतै? जो बेटिए लगैया जो। हाँ जो, हम अपने खा जो ना तो सब। जो ना वनी जो। भैया। हे भैया बाली बड़ ढौआ ढौआ करे छले, एकरे दुनू के बस उ बेटी के दऽ देलकी बुझली अरे तू। गधा, अरे बेटी ओकरा कान फोड़ने है। त जब जे बुझी छल तू बेटी कान फोड़ने त अपना दुनू भाई में नहीं हमर भेल नहीं तोहर भेल। हम तो दुआरे होते दिन चलू, अब कहीं ना चली, कहीं चली कान में का बनाईती। हम सोचे चले चकरपुर वाली के नाक में बना देबै। हम सोचे छली मनटीका बना देबै। ये चलू भैया से मौज बात किए थी माई क्या रख दे खियाओ, चलू ये चलू। चलू हम कीन देब कान में क्या। हम सब जना फोकट में रखै छी माँ पानी सब। फेंक दै छियै। कते आस लगेने छलियै।